चलैत कते दूर हेतै? एते दूरमे कुटमैतियो करना निमन बात नहि है। की कयल जाय? अरे बाप रे बाप, एते दूरमे कुटमैती करना। अरे बाप रे, हे भगवान, गाड़ी घोड़ाके रास्ता रहल तब ने। ई निठाट देहातमे कुटमैती कऽ लेलियै, बेटीके बियाह देलियै हँ। ई 5 कोसके सफर चलैत चलैत तऽ हमरा आब बड़ा समस्या भऽ गेल। हँ, आब रौदो भेल रहै, बड़ा जुलुमवला बात। बैठबो करतौ सेहो नहि जे सुस्ता लेली। अब जा रहे। अरे बाप, अरे बाप, हे भगवान, बुढ़ारी बेशमे धियो पुतोके कहलियै चल बुआरो, बेटी चीजे एहन होइ छै। एकर माय हमरा कर दी कहै जे कहै कि जेबे करत जेबे करत। केकरो ने दूरा पर देखै छियै। आ अरे वाह, कोइ छै घरमे कि नहि? धिया पुता केकरो नहि देख रहल छियै घरमे। अरे बाप रे बाप, छै ने घर पर सब यौ? छै ने धिया पुता घरमे? गोर लागै छी पप्पा। अखन एलियै? हाँ। अच्छा, बैसू बैसू बैसू। आगाँ ओतऽ कुर्सी, बैसू। अच्छा अच्छा, बैठै छी। बैसू। अच्छा, छै ने समझी चावल के घर? हाँ, सब छै, बोला दै छियै। मेहमान ई सब छै ने घर? हाँ, सब छै। अच्छा अच्छा, सब नीक यऽ ने? हाँ, सब बढ़िआँ छै। ई भात लऽ जाउ। भौजी, ये भौजी, ये भौजी। हाँ, कथी भेलै? बाउ आयल अहाँके, बाउ, जरा बाबू कहै छियै। हमर बाबू एलै? हाँ। काना किया लगलियै? चुप चुप। हाँ। कतनी है? हाँ। गोर लागै छी। हाँ, आनंद रहू। सुनऽ सुनऽ, देखऽ, ई तऽ भुला गेल यऽ। ला। की की हेतै? राखू ना। अरे ला ना, धिया पुता सबके ओहिना जे जर जंगा के लोक देबे करै छै धी पाहुनके। जाउ। लत्तामे कोनो दिक्कत नहि ने भेल? दिक्कत? अरे रौद धूप के समय, बुढ़ारी बेस। माँ, की भेलै रे? की भेलै? ये भौजी, कथी के? की भेलै? कथी के कथी के कानै छै भौजी? की भेलै बरे? बाबू एलै एखन। यहाँ कहलियै तऽ केना निकलै? तब काना? हाँ। हमरा सुनल के हमरा बाड़ी में साग तोड़ै छै, देखै छै की भेलै अंगना में, के एलै? ये भौजी, कानै छै। चुप ना। अरे सुना ना, आब उ जमाना नहि रहलै। कानै से पहिने लोक कानै छलै बाप। ये भौजी, नहीं कानू, आब उ जमाना नहि रहलै कानै के। कोन जमाना एलै हन? धन साग गेलु बाड़ी में तोड़े लए, के कानै छै? अरे पानि दए दे अभी, ताना दए दे अभी। अच्छा अच्छा, हम दए जाइ छियै, हम चाय बना देबै कनि मेजमान के। दो पानि दही, ताना दही, बीड़ी सिगरेट दे अभी, सुपारी है। आई चुप कर। ना दाइ, आ ते बेला हमरा कनिया का कान दे। आब अपना की हमरा तोरा की भेल? हमरा कन्या गति भेलै ताने दैगे। अरे सुन रे, ए, चल। अरे सुन ना रे। के? तोहर ससुर एलो ना, एकर बाप। हमर ससुर? हाँ, तऽ कानै छै, एकर बाप के भेंट करते अपने चुप दे। बाप आबै छै, चुप दे। चल चल चल। हम ताले चल, उठ, चल। हम ताले ती तो भए गेलै। उठ, ससुर आबै छै तऽ देखतो की कहते एकर बेटा। तोत तोत रहा छै। चल चल। नहीं कानू। तू प्यार, तू प्यार। आबै छै, हम आबै छै, चल लड़। हमरा लालो ना दै छै, देखै छै रे काने। नहीं, दुआर पर से ससुर या तो देखतो। चल चल। चुप ना, अहीं के लई लिया नहीं कानू। ले, चुप चुप चुप। गे चुप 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 सब ठीक छौ हे घर के समाचार ठीके हो भऽ जाइए चुप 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 तखन से घोना पसार दे तऽ नहि काम बुझलियै तऽ हेये लिए तऽ सब बात हेतै ने तुरंत तऽ चलि जाइ छियै चुप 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 हे महतारि महतारि बड़ जिद केने रहै कि जे जा भैयाके नहि देखलियै बहुत दिनसँ समाचार नहि पेने छियै तऽ ताहि दुआरे एलियै हम बाप और सबके सब ठीक छै बुझलो ने ला चुप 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 बेटा चुप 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 ने देखी तऽ आब कानते बुझिया हाँ बुझि गेली बुझिया ई भर कानते रे चुप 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 ने देख ए आब जमाना रहले धीरे धीरे जमाना बदलल जाइ है तऽ तू पुराना उहे रहा छान चाँद की करबा फुर्सत नहि होइत रहै छै असगरुआ जान हर भी कामके देखने छै आ बौआ आरके नहि छै गाँवमे बौआ आरके कमबै पाछू रहै छै बौआ आरके एखनी नाइन नाइन टा छै ओतेक छै अथी ला सुन चुप चुप हे दादी जे रहन ने बड़का भैयाके महतारि ओ स्वर्गवास भऽ गेलै बुझल ने सब बात बता ठीक है चुप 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 बुझल ने ओहो काम सबमे ले गेलियै कहलियै नाना पिहानी देते कहलकै पहिलका पहिलका नाता कुटुम के हेतै जेबै की एलियै समझी साहब से बात करबै समधिनके सबके सबके समझा बुझा कहबै तोरा बिदागरियो करबै ले ले एलियै बुझलियै ने ओहिमे नहि हेतै जाउ चुप माय कतऽसँ दिया माय ओने दुआर दिस ना आ गेल समधी साहब नहि छै बाबू नहि जाउ घरमे नहीं अच्छा ठीक छै गेल हेतै खेत पात गेल हेतै जाउ उठ जाउ जाउ काम धाम करू नहि जाउ जाइत कला हमरो ले अइए माय, अइए। समधी नमस्कार आ नमस्कार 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 ले हेतै चलो वएह बात करके ले लियै केना छै समाचार सब धिया पुता समधी आरके ठीक यऽ ने हाँ हाँ बड़ बढ़िआँ बाप रे बहुत दिन पर एलियै है मन नहि पड़ै छल बेटी के हे भगवान मन तऽ बड़ पड़ै छल लेकिन करियै तऽ करियै की असगरुआ आदमी भऽ गेलियै आ हजार प्रकारके टेंशन भऽ जाइ छल बुझलहुँ ने आ गाँवमे तऽ बुझिते छियै आइ काल्हिके सर समयमे तऽ कोनो बात खेत बर्ता तेत भए गेल ने रोपा हँ खेत तऽ सब चीज भऽ गेलै कमाइ लेल बाँकी रहि गेल छै आ बुढ़िया अहाँके समधिन तऽ हमरा जान परेशान कऽ देने रहए आ हमरो बहुत दिनसँ बेटीके देखैके लेल मन ओकलै छल जे कहिया जाब बेटी एकटा बेटी कहियो कहियो मन पड़ैया ने ना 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 ठीके छै ठीके बेटी बला छल समधी हे भगवान एहिना ने कहबै आब सबके अहूँके बेटिए अहूँके ओहिना करय पड़तै बुझलहुँ ने ताहि दुआरे ई बात सबके की कहब की बड़ा कहबै? समस्या जमाइयो गेल है कोना ने ओहि आबैत हेतै अच्छा अच्छा ओना टोल दिस गेलै ने तऽ नारायण हँ बाबू का थाई वाला देवी की खाली दते तलबी अते दूर तैले भूत लगल हेतै ना भनसा चढ़ल छै हाँ, हाँ। आबिते छै अरे आइ पानि नहि दे रहे समझी छुछे एलियै कि किछो लाइयो के आन। अरे बहुते चीज थे कथी छै हम कहते लाहुल के ना थे हालांकि लाहुल हाँ हाँ ना रहते दुआर बता दूरे पर है सब चीज आ तू तो देखिएगा तो बुझे थे ना हाँ हाँ की कहते ताई लेके देंगे ताई चढ़ा देने छी हम देखबो भेलो कि ना ए हे सब के भगवान के रंग गेला तू हमरा हमर जमा बड़ी भीतरी गोर के सोझ लगी आदमी है ससुर एलो गोर लगी एक बेर लाग ना लिए फेन दो के लग लेते जी हाँ रास्ता में टेम्पू और नहीं बेताल नहीं आ बड़े बुढ़िया खाइत रहै छै जे आबै के लेल कथी लेने जाइ छै बेर हाँ देबै लेबली दशमी मेला में देबै भए गेलो हम नहि बाजू हे देखी एमे तेव एमे तियो तियो की तियो एमे हाँ हाँ गम दम चली थू हाँ भैया वो बड़ गम कहै छै गो है सेटा हमरा अंगना में के रंग भए गेला अहाँ तऽ अखन हमरा सामने मे कहै छियै सिखे ने पढ़े ने नहि छियै सिखबा के से बच्चा नहि कहै छै समधी की कहै छै कहै छै हमर ससुर करिया काम और चर चनन चूर के पूरी पका के हमर सास देने छै माय के गम गम करै छै ना से कहै हाँ हाँ एमे भला गप थे त कोनो बाहर करू अच्छा जो रे राहुल